तोरा बुझाइया गाछिए ये। छौड़ा सब कहलकै, काका, तू चिंता चिंता किया करै छ? सब छौड़ा मिलकर चंदा केलकै आ चंदा कऽ के हवाई जहाज के काका लए टिकट बनायल गेल। अब काका के एकटा छौड़ा स्कॉर्पियो लऽ के छोड़ि एलनि पटना हवाई अड्डा पर में। काका जखन ओतऽ गेलखिन, ओतऽ जांच पड़ताल भेलनि। काका घुसलखिन भीतर। भीतर घुसलखिन हवाई जहाज में, हुनका लऽ गेलनि सब ओहि बस में बैसा कऽ जहाज में बैसा देलकनि। जहाज जखने उड़लै कि अनाउंसमेंट भेलै जे एक आतंकवादी 3 किलो सोने के साथ इसमें चढ़ा हुआ है। आब ओ हवाई जहाज उड़ रहलैया, एतबे में काका के लागि गेलनि दिशा। अब काका के दिशा लगलनि तऽ काका एयर होस्टेस के पूछथिन जे गे बौआ, दिशा करऽ के केम्हर छै व्यवस्था? तऽ एयर होस्टेस की बुझऽ गेलै जे दिशा की होइ छै। ओ बेचारी नहि बुझलकै। तऽ एकटा मैथिल रहथिन बैसल, ओ कहलकै, की भेल काका? तऽ हेयौ, दिशा करऽ के केम्हर छै व्यवस्था? तऽ ओ हुनका लेने गेलनि, कॉकपिट लगमे लऽ जाकऽ देखा देलकनि लेट्रिन रूम जे एहीमे छै। काका जखने गेट खोलि कऽ ओहिमे घुसलखिन कि देखलखिन साफ सुथरा व्यवस्था। कहलखिन, उह, एहिमे कहीं लोक ई सब केलकैया? हट, गमछा रहनि कन्हा पर मे, बिछा देलखिन नीचा मे, अपन जे भेलनि से कऽ लेलथि आ ओकरा मोटरी बान्हि कऽ ओहिमे से निकललथि। ओहिमे से पानि टप टप चुबैत ओना कऽ मोटरी लेने एलखिन। आनि कऽ सीट लगमे राखि देलखिन। सीट लगमे रखलखिन, ओ जे बगलमे रहै एकटा विदेशी बैसल, ओकरा कखनो काल्हि पैरमे लगै तऽ बुझ से उठे। तऽ हँ, तो ओ अंग्रेज पूछे है, "What is this?" तऽ चाचा कहते कि जे सरकार, एहिमे जापानी सेंट छै, जापानी सेंट। तऽ है, बहुत बदबू देता है। कहलकै, सरकार, एखन टटका छै, ताहि दुआरे एते महकै छै। आब कोनो बात नहि। आब हवाई जहाज में जे अनाउंसमेंट भेलै तऽ ओ हवाई जहाज जाइके रहै दिल्ली, ओ दिल्ली जाइके बदला में लखनऊए हवाई अड्डा पर में ओकरा लैंड करा देल गेलै। आब लैंड जे करायल गेलै तऽ सबके खाली करायल गेलै। खाली करायल गेलै तऽ सब अपन अपन सामान लऽ कऽ उतरलै। कको पाछा से ओ मोटरी लेने आ सबसँ लास्ट में जखने उतरऽ लगलखिन कि चारिटा पुलिस वाला सीढ़िए पर में गन तानि देलकनि, आय बुढ़ा, इधर चलो। काका के साइड में लऽ गेलनि, देखू भी दे, बिना कुछ पूछने बमका देलकनि हुनका। काका बुझियो नहि पेलखिन जे हमरा किया मारैया। तऽ ओ पूछथिन ओ पुलिस वाला सबके जे किया मारै छी? कहै, चलू इधर। लऽ गेलनि हुनका, एकटा रूम रहै, तऽ रूम में लऽ जाकऽ ओ मोटरी जे रहै, पुलिस वाला सब बिना खोलने ओकरा तराजू पर में रखलकै। ओ तराजू पर जे रखलकै तऽ जोखलकै तऽ 2 किलो 800 ग्राम भेलै। अब 2 किलो 800 ग्राम भेलै आ पुलिस वाला कहे, आ बुढ़ा, 200 ग्राम कहाँ गया? कहे कि मालिक, बड्ड जोर लगेलिए तैयो एतबे भेलै। कहे, नहीं, 200 ग्राम गया कहाँ? दे कुफी, दे बंदूक के बट। तैयो बुढ़ा कहथिन जे हमरा आब जते मारबाक या मारि लिअ, हम बड्ड कुथलिए, तैयो एतबे भेलै। कहे, नहीं, 200 ग्राम गया कहाँ? एतबे में इंस्पेक्टर जे रहे, कहलकै, रे भाई, मारऽ से पहिने एक बेर खोलि कऽ तऽ देख लही एहिमे। जखने खोललकै कि पूरा तराजू पर ओ पलड़ि गेलै। कहे, ये क्या है?" बुढ़ा के भोथा काका कहै छथिन कि साहब, तखन से अहाँ हमरा धऽ कऽ धंगर चास केने छी, इएह ने छलैया। तऽ ओहो, सॉरी, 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 अब दिल्ली जाओगे आप? कहलकै, नहीं नहीं, आब हम दिल्ली नहीं जायब। काका अपन ओतऽ से हुनका फेर दोसर एकटा प्लेन में बैसा देलकनि, पटना आबि गेलखिन। बेचारे चलि एला राताराती घर। भोर में रहथिन चौक पर में कुहरैत आ चाय पियैत। ओ छौड़ा सब जे बैसेने रहनि हवाई जहाज में जाकऽ, कहलखिन, काका, बड़ जल्दी चलि एलियै। कहलकै, अरे भाई, तू सब तऽ खून करबऽ के व्यवस्था कऽ देने रहै रे। हवाई जहाज में कतौ लोक यात्रा केलक या? कहलकै, की भेल काका? कहलकै, रे, हवाई जहाज में ओ चढ़ा जकरा 3 किलो लेट्रिन करऽ के कैपेसिटी होय, नहि तऽ घटै छै तऽ बड्ड मारै छै, हमरा तऽ कुभिया देलक। तऽ बाबू, एक बेर जोरसँ थपड़ी बजबाक चाही जँ नीक लागल होय।